मैथिली सिनेमा अपन एतेक दीर्घ यात्रा तय केलक अछि जे आब ओहि पर चिंतन विचार करबाक पलखति लोकके हेबाक चाही। खास कऽ जे सिनेमासँ जुड़ल व्यक्ति छथि हुनका सिनेमा खास कऽ मैथिली सिनेमाके की स्थिति अछि, ओ की कहऽ चाहैत अछि, ओ कतेक कलात्मक अछि, ओकर व्यावसायिक पक्ष केहन छै, आखिर सिनेमा एकटा व्यवसाय सेहो छै, तेँ एकर व्यावसायिक पक्षके सेहो इग्नोर नहि कयल जा सकैत अछि। तऽ व्यावसायिक पक्षमे मैथिली सिनेमा कतऽ ठाढ़ अछि, दोसर दोसर सिनेमा जे क्षेत्रीय सिनेमा छै तकर तुलनामे मैथिली सिनेमाके व्यवसाय कतेक धरि छै, की मैथिली सिनेमा बनेनाइ एखनो घाटाके सौदा छै अथवा ई अवसर छै जे मैथिली सिनेमामे अहाँके आर्थिक उपार्जनके सम्भावना ताकल जा सकैत अछि। मैथिली सिनेमा समयक संग अपन कलात्मक पहलूके कतेक परिनिष्ठित केलक अछि, कतेक निखारलक अछि, ओहिमे कतेक निखार एलैए, एहि सब पर विचार करबाक आवश्यकता छै। और यह विचार करबै तऽ मैथिली सिनेमाके भविष्यक यात्रा तय करबाक एकटा दिशा भेटतै। मैथिली सिनेमा के भविष्य तय करबाक आवश्यकता छै, किएक तऽ मैथिली सिनेमा आब बॉलीवुड तक मे एकटा अपन स्थान बना रहल छै, चर्चा के विषय भेल जा रहल छै। तऽ आउ 12 तारीख क यानी 12 अक्टूबर 2025 क 12:30 बजे पोथीघर मधुबनी आ रमेश्वर लता संस्कृत महाविद्यालय के संयुक्त तत्वावधान में आयोजित ई व्याख्यान माला के 12म पुष्प के रूप में हमरा संग मैथिली सिनेमा के यात्रा करू, हमरा संग मैथिली सिनेमा पर विमर्श करू, हमरा संग मैथिली सिनेमा पर जे जिज्ञासा अइ तकर शमन करू, प्रश्न करू अहाँ, उत्तर देब हम। और कोनो प्रश्नोत्तरी नहि, बल्कि जतेक लोक हमसब जुटब ओ सब विचार विमर्श करब मैथिली सिनेमा के मादे। तऽ आउ, ई पलखति हाथसँ नहि जाय। 12:30 बजे दिन में रवि दिन 12 तारीख के हम अहाँ सबके प्रतीक्षा करब। पोथीघर अहाँके प्रतीक्षा करत, रामेश्वरी लता संस्कृत महाविद्यालय अहाँके प्रतीक्षा करत। बहुत बहुत धन्यवाद।